किछु कहियो हो की से तऽ हम बोक थोड़े है जींस से नहीं देखो पढ़े तऽ हमरा नीक लागै छै हाँ हाँ बेरी बेरी तोहर देखा देखी थोड़ी होतै की हमरो होइ छै तऽ बड़ा ऐसे हिलिस लागल छल हाँ। कि हमरा भैया के जे हुआ वाला कनिया छी हाँ। तकरा हम देखा देखी में देखा जाए आयो भैया। हाँ। एक तऽ हमरा पास टाइम न रहैया, लेकिन तोहर बियाह के कारण हम देखा सुनी में तैयार भए गेलियै। तोरा और गांव घर में न मिलल हमरा ऐसन ऐसन लोग सब तऽ तोहर तोरो दियाद में और न बहिन- रहल। तोरो बहिन कुमार छौ तऽ हमरो भैया नहीं जाता देखा दोस्त देखी बहिन में। छियै से कथी के हाँ? रे हम तऽ तैयार हते बात न चचेरा भाई छै हो भैया, चचेरा भाई छी तऽ एकरा बहिन में तो नहीं जेबू, हमरा बियाह में ई नहीं जतै। तै तऽ हम तैयार भए गेली। हम कहे के मतलब जे तू तू ना- कहला अयले। अहाँ तऽ उपराग देलियै ने ई ई कहना कहला अयले, ई कहना कहला नहीं अयले। भेलै, सही रास्ता में कहै जाइ छौ छियै भैया। कहि देलियै से उपराग बड़ देना दै छौ तू। अब तोरा के उल्टा सोच रह तऽ चल। की भेलौ? क्या बजे तक कुटुम्ब सब एतौ? अरे आबि जेतै, 5 मिनट में आबि जेतौ। जल्दी तऽ अपना दरवाजा पर कोनो चीज सही केलही आ कुर्सियो तुर्सी तू दऽ नाश्ता आर के व्यवस्था कऽ देली हन? सब कुछ के व्यवस्था घर में भेल छै। चाय और बनि रहल है? चाय बनि रहल छै। गा बुच्ची, हँ तऽ चाय बना आ प्लेट में बिस्कुट दाल बुट सब धऽ दिहे। सब कुछ बुझलिही? के प्लेट में सजा के रखते। ठीक, सजा देली। खाली कुर्सी सब के तू पोर और छोरी शनिचरी स्कूल से एलहन कि ना? के गोर लागै छी। अच्छा अच्छा, प्रणाम प्रणाम। आबि गेलखिन, प्रणाम। आउ आउ, बैसू बैसू, बैसल जाय। की हाल समाचार सब? ठीक छै, अपन कहियौ। अपनो ठीक दाय है। बुच्ची, पानी लावा, पानी लावा, दियो पाहुन सबके पानी। तब कहियौ। अब कय घर छी अपने सब? हम सब? हाँ। 70-80 घर बुझियो छी हम सब। पूरा गाँव 70-80 घर। तऽ चाउर कते खा लेत होबै? उहे 2.5-3 मन चाउर बुझियो टूटि जाय। टूटि जाइए ना। मिलत है ना सबटा के? सब में एके जात छियै सब एके कोइ? जाति छियै सब कोइ। वाह। पानी पियू ना। पानी पियो, पानी पियो। पियो ना भैया पानी। पीबी के पानी? दिया ले। बता। ओ। तऽ अपने के की नाम भेलै? हमर नाम भेल बिस्कोसी। अच्छा। हम पन पंचायती गाँव सबमे कैली। तऽ पढ़ल लिखल कते छियै? पढ़ल लिखल हम छी बहुते, हम बी एस सी कर रहल छी। चलू तब तऽ ठीक है। हमरो बहिन जे है अभी नौमा पास केलकै हन, बुझलियै? आ 10मा में एडमिशन केलकै हन। नाश्ता नाश्ता लऽ गेल। 10मा में एडमिशन कर 10मा में गेलियै। हाँ। ये अगला साल देतै मैट्रिक एग्जाम। अच्छा अच्छा, पढ़ाओ लिखाओ ठीक ठाक से आराम से। की करबै, देखियौ बेटी के एगो पढ़ले लिखले साथ में जाइ है ना। तब बाबू तऽ हमर बहुत दिन पहिले गुजरि गेलै। हाँ। अपने बुझियौ कमाइ छियै, अपने सब बहिन के पढ़बै लिखबै छियै, शादी बियाह सब अपने करबै। सुन ना। आदमी है 3 गो, 2टा बिस्कुट किया लेलही? अरे घर में बिलाई खा गेलै, दोकान भेजने छियै बुझलिही, दही में जे छै नाक से कान तो खेतै। कटै है, नाक कान कटै है। चुप न रे, हल्ला केला करै छै, चुप चुप। खाओ ना, खाओ ना। की भेल, कोनो बात? नहीं नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं, खाओ खाओ। बुझलियै? खा भैया, खा। खान हम तऽ बिस्कुट कहाँ खाइ छी। यहाँ छथिन रे छोड़ी स्कूल से। तऽ लड़का अहें छियै ना? नहीं नहीं, लड़का हम कहाँ छी। लड़का के भेलै? लड़का ई भेलन, हम लड़का के चचेरा भाई भेलो। ए एना केना भऽ जेतै लड़का ई? हम दुनू सगा भाई बहिन भेलियै, ई हमर जेठका चचा के लड़का भेल। देखै ले बुझलिही। फोन पर तऽ हमरा कहने रहे कि घर देखी तो लड़का अच्छा खासा है, सुंदर स्मार्ट है, 5 फीट लंबा है। उ रजाई में हमर भैया सुतल रहती ने करोड़ से फोटो जे घीचने रही से पठेने रही। अच्छा चलो कोई बात नहीं, जब दूरा पर चलि आयल है तऽ केना कुटुम्ब के भगैये तऽ से। हाँ हाँ चलो सुन बुचिए लो। बुच्ची तऽ एलै, ओकरा से बियाह करतौ बनू सब हैं अपन बुच्ची के केस सब उड़ल है। चुप ना। उएह देखी ना, एकरा से बियाह करबै। नहीं, अभी चुपचाप रह, एना केना कुटुम्ब के भगेबै देखी दूरा ना पर है से। तनिको कनिटा उमरो एक्सपायर भऽ गेलै, केस उस भागि गेलै। चल बुचि गेला, बुचि गेला। अरे ला। छोट पैघ नहि देखल जाइ छै। एगो कहानी में देल छै ने, बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर। हाँ हाँ हाँ। हाँ। कि नहि देरी? को छाया नहीं फल लागे अति दूर, सही बात कहलखिन। बुचि गेला के हम। रे आ ना बुआ के लऽ कऽ। आउ। दही बैठू, बैठे बैठू, बैठू। आ गया, कतऽ गेलै? आउ बैठू तऽ। कहाँ गेलौ? छैया छै। बैठू दाइ, बैठू। प्रणाम। सबके प्रणाम करहुन ना। भऽ गेलै, भऽ गेलै। ना ना, हम अहाँ से छोट छी। नहीं होत हमर चलू। बुच्ची छोट। देखियौ इहे हमर बहिन भेल, बुझलियै? नाम की हमरा से भेल? छोट है। शनिचरी कुमारी। पिताजी के नाम? फोचाय दास। बाबा के नाम? लुचाय दास। परबाबा के नाम? खोचाय दास। घर? घरारी पर। कय भाई बहिन छी? 3 भाई बहन। सबसे बड़ छी? नहि, बड़ सबसे हम भेलियै। अच्छा, भाय भेलियै, बड़। माझिल हमर बहिन भेलै आ सबसे छोटकी बहिन हमर ई भेलै। छोटकी बेटी। अच्छा, और माँ छलै? माँ भेलै ई। पिताजी? पिताजी बहुत दिन पहिले, हम सब छोटे रहियै ने तऽ गुजरि गेलै। सब कुछ अपन पालन पोषण सब अपने केलियै। पढ़ाइ लिखाइ कते तक करै छी? देखियौ, 9वीं पास केलकै। अच्छा अच्छा। हँ, 10वीं। दसमा मे ना? हँ हँ। हँ, नाम लिखेलियै। कहने हन। छलहुँ ने। हँ। जी जी। देखै छियै, पढ़िते छलै। पढ़ैमे मन लागैया ने? हँ। आँय? हँ। देखियौ, जे सौदा है हमरा सामने में है, बुझली? जी। ठोक बजा के अपन जे बात पूछे के है जे पूछ लिया। हँ हँ। शादी विवाह बार बार बेर बार बेर नहि होइ छै। जिंदगी के सवाल छै तऽ सही बात कहलियै। भैया। पूछताछ कर लेना। देखियौ, शादी विवाह बेर बेर नहि होइ छै। देखियौ, होइ छै बेर बेर। एकक आदमी करै छै, दू गो तीन गो कऽ लै छै। उ सबके अपन अपन होइ है, लेकिन फिर भी अपन पहिला अपन शादी सोच। पहिला शादी होइ है हँ, ना। अपन सोच आदमी के होइ छै, बुझलियै? दू दूटा तीन तीन टा करे के लेल तऽ लोग 10 टा बियाह कऽ लेतै, एकर मतलब की? भैया। हँ। हम तऽ अपना अनुसार से पुछली सब चीज। हँ। आब अहाँके शादी विवाह के लेल तऽ अहाँके लड़की पसन्द है? हमरा तऽ पसन्द तऽ नहि यऽ। हम तऽ सब चीज पूछ लेलहुँ। हँ। आब अहाँ पुछियौ आ बात देखियौ, आगे बढ़ैयौ। लड़की देखियौ, पसन्द यऽ? पसन्द तऽ छै। पहिले जे गार्जियन सब कहि देलकै भूत छै, अथी छै, एहि दुआरे हमरो मोन होइए। तो पसन्द नहि तो यऽ। लड़का छा भैया। हाँ। तू लड़की से पूछताछ कऽ लहो। हँ हँ। ठीक छै तऽ तू सर्विस न करै छा, लेकिन नौकरी एहन करै छा कि तू पाइ कौड़ी नीक जकाँ कमाइ छा, कमाइ तऽ सुखी छियै, रख सकै कम्पाउंडर- छौ। कम्पाउंडर तू छियै तऽ अपन कमेबै। औकात देखते हुए लड़की जा, सही देख बात लेलो। है। लड़की में की गुण छै, की अवगुण छै, से तू अपने से जांच परख कऽ ल, पूछताछ कऽ ल। कियाकि तकरा बाद तोरा हाँ बुते यार। तऽ नहि सम्हरतौ घर दुआर, तू तऽ एनी ओनी कंपाउंडरी तोरा करबह। होशियार कनिया भेटऽ के चाही कि नहि भेटऽ के चाही? फिर बाद में न कहे दर्द दिया धोखा दे देलकै। हम एलियै हन ठोक बाजार के, हम पूछ पाछ ताहि लेल तू लेलहुँ। पूछा खरियार के। कितना 10वां में बोला? 10वां में गेलै एहि बेर। अब तो परीक्षा बाकी है। हाँ। बतिया लै छी साइड में। साइड में जब हाँ। हाँ, कोई बात ना, कोई बात नहीं। देखियौ, हमरा सबके परिवार में लड़की एकांत में जाके बात नहीं करे है, बुझलियै? कि हम सब खिलाफ छी। जे बात हँ, करब ई सामने नहि में भऽ करू। सकत अहाँके जे सामने मे एहि दुआरे पूछैके कि या हमसब- पूछू। हँ। साइड में अहाँ किया लऽ जेबै? एते साइड में पूछ लो ना। बात साइड में नहीं जा सके, एहि दुआरे कि लड़की कुमार बार है। काल्हि के डेट में किछु हेतै, ठेस पहुँचतै, हमरा सबके सबके इज्जत सामने में प्रतिष्ठा अहाँ ने। पुछियौ ने, पूछै अहाँ मे की सामने में दिक्कत लड़की यऽ? से पूछि सकै छी, घेघ है, नांगर है, बौक बता है, चला फिरा के अहाँ देख सकै छी। देखियौ भाई साहब। लेकिन अकेले में नहीं छोड़ सकै। आइ काल्हि में देखै छियै तेहन जमाना है, बियाह लगै है आ लड़का एना जेना शुरू कऽ देलक, बाद में ढीर पेट भऽ गेल तऽ कहलक हम नहि करब बियाह। वएह ने। तऽ ई सब हम नहि करै लए चाहै छी। हम कंपाउंडर छियै, हम देख लेबै। देखियौ, बात के बात है, लेकिन हमरा सबके परिवार में, खानदान में ई सब नहीं है कि लड़की एकांत में जाके बात करे। जे बात करे के सामने में करू। सब सब परिवार में सब तरीका के लोग होइ छै। वही ने बुझलौ? कहै छी। हम सब अब अच्छा अहाँ सबके परिवार खानदान में चलैत होत कि लड़का लड़की अकेले में जाके घुटुर घु करत होत, लेकिन हमरा सबके चलै नहि परिवार छै। में नहीं देखऽ पड़ै छै ने, कियाकि जिंदगी हिनका दुनू के नहि बिताबऽ नहि, के हमरा छै एते संगे। गोरा के शादी भेला हमरा खानदान में, तऽ हमरा नहि एना भेला जे पड़ोस में कोई जाकर लड़की के देखलखिन। शादी विवाह जहन भऽ गेलै हन तब तऽ लड़का लड़की छेबे करे जे हाँ। पड़ोस में रहै या सामने में रहै से। की करबह, हुनका आरके कहब छथि जे लड़की के सामने में देख लियौ, 10 आदमी जे देख रहल छियै, एक साइड में ले जाके कोई जरूरत नहीं छै। यहाँ पर जे पूछे का पूछू सामने में। पूछू, चलबै के? हाँ हाँ, चला लिअ। सामने में जे करे के करू। तो हम साइड हो जाइ छियै तऽ खड़ा होके पूछ लो। कोनो अथी तऽ नांगर तऽ लून नहि है, से कहू पहिले। पूछ लेते हैं। हाँ, पूछू, ओतऽ हम सब छी सामने में। लगता है क्या टेढ़ा बुझा रहा है। चलिए ना थोड़ा। अब तो नहीं बुझा रहा है हाथ समझ। अच्छा, डॉक्टर हैं तो झूल लेंगे हम। चल, हाथ उठाइए ना। ये हाथ ठीक है, खूनी में कम है, खून कम है। अनार देंगे खाने के लिए, अंगूर देंगे, चुकंदर देंगे खाने के लिए, हॉर्लिक्स तॉर्लिक्स देंगे ना, तब खून बन जाएगा। पसंद है हमको। आय? पसंद है। और कुछ पूछे जब पूरा क्लियर है, पूछ लो जा। क्या आप रहिएगा? हम पसंद हैं? नहीं। नहीं है पसंद? हमर साइज देखियो, अहाँ अपन साइज। साइज के बात नहीं होता है। केना नहीं साइज के बात है? आपको सब चीज में देखते हैं कमी है। क्या तो कैसे है? क्या कमी है? साइज हो गया तो क्या हो गया? क्या कमी है? पहले अपना निहारिए। आपसे तो हम अच्छे हैं कम से कम। मोटा जाने से, सांड जैसे भैंसा जैसे हो जाने से क्या होता? नमहर होने से नहीं होता है। ओ, छोट रहने से होता है। कहानी पढ़े है ना? क्या कहानी? बड़ा हो गया तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर है। और बड़ा हो गया तो क्या हो गया? तो बड़ा हुआ तो क्या हुआ? अच्छे है, सुंदर है, सुशील है, आपसे तो कम से कम ठीक है। कल के दिन हम शादी करेंगे, कौन जानता है कि आप ही जैसे सब बच्चा पौड़का पौड़की सब पैदा ले ले। वो तो ऊपर वाला के then है, कहने से नहीं होता है। अपना पहले शकल देखिए, हमको दूसने चले हैं जो सब चीज में कमियां हैं। आपका सूरत अपना देखिए कैसा लग रहा है। ये शकल देखिए, ये माथा में जो टकला जो है, एक भी बाल नहीं है, बुढ़े जो हो गए हो, कोई छौड़ी से नहीं शादी की है तो हमारा कपार में आया है सटने के लिए, हाँ? बुढ़े नहीं हो गए। नहीं, अभी तो तू पैदे लिया है। हमको अभी मात्र 16 साल हो गया है। अच्छा, तो कहीं कहने से नहीं होता है बुढ़े। हाँ, तो किसी और लड़की के जाओ खोजो, हमको नहीं शादी करना है तुमसे। हम जा रहे हैं तो जाइए ना, माथा पर बैठा के भेज दे। कहाँ जा रहे हो? क्या हुआ भैया? क्या हुआ? की भेलै, की भेलै? की भेलो बाजा ना? की भेलै बुच्ची? सनी से पूछ ना की भेलै से। नहीं करेंगे। हाँ। माने यानी पसंद न भेलिए। हाँ, की कहलू आज? किछो कहलू छोड़ी के तू? हम कहाँ किछो कहें। तो कथी ला कहै छी हम बियाह नहीं करबै? ओकरा मतारी के, ओकरा भाई के, ओकरा बहन के सबके जब की भेलै बोल ना? नहीं पसंद हो हमरा लड़का? ई लड़का ना पसंद ये। अच्छा ठीक है, तब कोई बात नहीं, बस भऽ गेलै। बस भऽ अच्छा गेलै। ठीक है, अहाँ सबके रिक्वेस्ट करै छी कि अहाँ सब आब जब जा सकै छी, स्वागत भागत में कोनो कमी नहीं केलहुँ। लड़का हमरा बहिन के नहीं पसंद है, अहाँ सब जा सकै छी दोसर। एते बड़का बेइज्जती हम सब नहीं सह सकै छी। अहाँ अपना बहिन के मुंह देखू, पहले से कारी कल उठिए हमरा भाई के अगर कतल एते करू बियाह बेइज्जती कर नहि देतै। सहि चलो सकै छी ना, ए उठा दो। तब मुँह देखू, एकर हाइट देखू, ए छोड़, एकर छोड़। तऽ अहाँके एक बार कह पहिले देली ना। बहिन के देखावे से पहिले कह देबे के चाही ना। अहाँ अपनो एकर तऽ हाइट देख लिअ। देखो, पूरा केस के बाल उड़ गेल है, ना, टकला तऽ भऽ अहाँ गेल अपनो है। देख लिअ। उमर देखियौ। अहाँ अपनो देख लिअ। चल हमर बहिन 5 हाथ के लंबा है, एकर को बौना से बियाह करे पहिले बाजा के चाही ना, जब लड़की हमरा की पता, अगुआ होना फोन पर अहाँ चले सबके तऽ तऽ 5 इज्जते हाथ नहि है, लंबा। बहिन के देखा दै छियै तब कहै छी शादी बियाह नहीं चल, करबै। चल, चल चल, चल चमकै छी अहाँ अभी कतऽ से चलि आबै? पहन के आलिया। ओकरा बेसी इज्जत छै ने, तो कदीमा के लऽ कऽ भेल फिरे छै बाजार में, जे हाँ। कदीमा ले लक, कदीमा आइ ले चल, लक। लड़की है तो लड़का के कमी नहीं है। अभी चुप हम तो ना, जिंदा खाना छो बोले ना, छा। बाबू मर गेलो ना, हाँ। भाई अभी जिंदा हो। तऽ? एक पर एक लड़का सब एते जेते, ओ बौना उना से हम बियाह करबै। हमरा तऽ पहिले देखले तऽ हमरा लड़का पसंद नहीं छै। भैया, कम से कम हमरा सबके, हमरा से खाली मुँह कले खोलबाबै छ तू सब। काथी मुँह खोलबाबै छी? बहिन के हर चीज देख ले, सुन ले, जे हमरा बहिन के शकल की ये, रंग रूप की ये। गे हमहू नहीं देखने छलियै, फोटो में देखने छलियै तऽ लगै छलै कि 5 फीट के है। देखने रहतियै हम सब। हम सब देखने रहियै तब ना, हम तऽ खाली ई छोड़ा जे बगल में छलो बैठल से है लड़का, वएह ना। हम की जाने बिचला लड़का है, तऽ तखुनते मारि के भगा देने। तोरा विश्वास होइ छौ जे हम सब ओना बोना के उठा के आनि देबौ? वएह ना। चलो ना, चल। लास्ट बार कहि देलियन, देख सुन के बियाह करल करियन, नहि तऽ हम भरे सभा में सबके बेइज्जती कर देबो आप। चल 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 घर चल।